गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी अपने सब लग उपस्थित भेलहुँ हँ जे चौरचनके पूजा कोना करब से वीडियो लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। तऽ एकर लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। तऽ सुनू अपने सब, चौरचनके पूजा कोना करब। चौरचनके दिनमे अहाँ जहन सब चीज बनि जायत, डाली सजा लेब खजूरीसँ, पिरिकियासँ, मालपुआसँ, सोहारीसँ। ओहिमे मकइ, खीरा, लताम, केला, केराउके औँकुरी, तखन ओहिमे आरतीक पात, बद्धी सभटा धऽ लेब। सभसँ पहिले आङ्गनमे करब तऽ आङ्गन तऽ आब पक्केके लोकके रहै छै, पोछि देब चाहे नीप लेब, चाहे छतपर करब तऽ पोछि देब। पोछि कऽ तखन सभसँ पहिले अहाँ कलशके अहिपन देब। 2टा कलश पड़ै छै, एकटा कलश एकठा कोनो चीज नहि देबै। 2टा कलश पड़तै, 2टा दीप, 2टा आमके पल्लव ओहीमे धरबै। ओहि आमके पल्लव कलशमे पहिने अहाँके औँकुरी, तखन अक्षत, तखन पाइ सब लऽ कऽ ओहिमे धऽ देबै। कलशमे थप्पा पड़तै पिठारके, पूरा सिन्दूर लगतै। तखन हुनकर आङ्गनमे जे सभसँ पहिले अहिपन देब तऽ कलशेके देब। ओहिमे पिठार सिन्दूर सब लगा कऽ ओहिमे औँकुरी, पाइ, अक्षत सब धऽ देबै। तखन आमके पल्लव धऽ देबै, ओहिपर केरा धऽ देबै, तखन 2टा दीप जरा देबै। अहिपन जे धरब तऽ कलशाके अहिपनके बाद चन्द्रमाके अहिपन पड़त, चन्द्रमाके अहिपन दिअ। तखन जाकऽ अहाँके जएटा मटकुरी होइए तएटा अहिपन दियौ, जएटा डाली होइए तएटा अहिपन दियौ। जए मड़र जते पहिने लोक मड़र जे भरै छलै तऽ जएटा डाली होइ छलै तएटा लोक मड़र भरै छलै। कते लोकके छै से एकेठमन केराके पातपर कयलक, अहिपन देलक आ ओहीपर सभके साँती से धऽ देलक। की कहै छै, मड़र मड़र जे छै से पुरुष भङ्गै छै, ओहिसँ हाथसँ मड़र भङ्गलक, एहि कातके एहि कात कऽ देलक आ तखन ओहिमे सँ प्रसाद देलक। मड़र जे पूजा अहाँ कऽ लेब, मड़र भरि कऽ हाथ उठा लेब, उसरगि देबै, तखन पुरुषके, बेटाके, पतिके, पोताके, नातिके, किनको पुरुषके हाथसँ, आब नहि केओ घरमे रहत, दोसरेके बजा कऽ अहाँ मड़र भङ्गबा लेब। मड़र भाङ्गि कऽ तखन सभके प्रसाद देबै, खोँइछ देबै। तऽ सभसँ पहिले अहाँ जे छै से मन्त्र हम देब, चौरचनके मन्त्र पढ़ि कऽ तखन अहाँ हाथ उठायब। सभसँ पहिले कलश गणेशके पूजा करब। कलश गणेशके पूजा केलाके बाद चन्द्रमाके पूजा करब। चन्द्रमाके पूजाके बाद तखन अहाँ दहीके हाथ उठायब। जे मन्त्र रहत पढ़ैत, मन्त्र अहाँ यूट्यूबपर सुनि लेब। मन्त्र पढ़ि कऽ तखन दहीसँ पहिले हाथ उठायब। दहीके बादमे छै से डालीसँ हाथ उठायब। डालीके हाथ उठेलाके बाद मड़र भरि लेने रहब पहिले, तखन जा कऽ मड़रके जे सभके जखन सभ हाथ उठा लेब अपन, तखन सभके जतेक घरमे धियापुता अइ हुनका फलसँ हाथ उठबाउ, नहि तऽ डालीमे दही धऽ दियौन, फल रहतै, ओहिमे जतेक पकवान रहतै से रहतै। डाली लऽ लऽ कऽ बच्चा सभके हाथ उठबाउ। बच्चा नहि उठाबयवला छै, हुनका केरा दियौ, खीरा दियौ, मकइ दियौ, लताम दियौ, हाथमे सेब दियौ। हुनका हाथ लऽ कऽ, फल लऽ कऽ लोक ओहि दिन चन्द्रमाके देखै छै। बिना फलके चन्द्रमा देखै छै तऽ बड़ा कलङ्कित होइ छै, बहुत कलङ्क लगै छै। तऽ हाथ उठा कऽ तखन सभगोटा गोर लागब भगवानके। गोर लगलाके बादमे मड़रके अहाँ उसरगि देबै। मड़र उसरगि कऽ अहाँ प्रणाम कऽ लेब। मड़र पहिले भरा गेल रहत, जेना डाली सब धरब तखने रहत मड़र धरा गेल, मड़र भरि लेने रहब। मड़र भरलाके बाद तखन उसरगि देबै। उसरगलाके बादमे अहाँ अपना बच्चाके, चाहे पतिके, चाहे पोताके, चाहे नातिके, किनको पुरुषके लाबि कऽ मड़रके 2 भाग करबा देबै, अहू कात अहू कात। बीचमे भङ्गै छै मड़रे, मर्द भङ्गै छै। कथी लए तऽ चन्द्रमा जे छथिन से आधा छथिन, आधा उगैत रहै छथिन। चौठोके चन्द्रमा पूरा नहि रहै छै, आधे रहै छै चौठीके चन्द्रमा, ताहि दुआरे आधा आधा भऽ जाइ छै। आधा मड़र भाङ्गऽके आधा आधा भऽ जाइ छै। तऽ अपने सबके ई पूजाके विधि देलहुँ हँ। तखन मड़र भङ्गलाके बाद सबके प्रसाद देबै। प्रसादके बाद आबि कऽ अपन साड़ी चेंज करऽके हैत तऽ करब, सिन्दूर लगा देबनि, प्रसाद देबनि, औँकुरी देबनि। औँकुरीके बड्ड महत्व छै एहिमे। औँकुरी जेना छठिके औँकुरीके छै तहिना चनाइके औँकुरीके छै, केराउके औँकुरी लोक दै छै। कतहुसँ केराउ लाउ। आब कहबै हमरा नहि भेटैए केराउ, आब मजबूरी अइ, तऽ से नहि होइ छै। कतहुसँ कतहु माङ्गिओ कऽ कनिक लाबि कऽ धऽ दियौन, अक्षत, फूल, केराउ, तखन पानके पात, सुपारी, नारियल देलक लोक डालीमे। जिनका मानल रहै छै से नारियलो दै छथिन, ओना लोक हरसट्ठे नारियल नहि दै छै। तऽ अपने सबके ई पूजाके विधान बता देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। गलती सही सब क्षमा करब। राधे राधे।